एहन सुन्दर ने कोनो धाम यौ भैया, सबसँ पावन एहि धरती पर मिथिला धाम यौ भैया, सबसँ पावन एहि धरती पर मिथिला धाम यौ भैया। एहन अपने सब देख रहल छियै जे टायर गाड़ी छै जे कखनो मिथिलाके लाइफ लाइन होइ छलै यातायातके, आओर आब तऽ प्रायः चल चल आब प्रायः जे छै से बरदो जेना विलुप्त विलुप्त भऽ गेल छै, कारण जे पूरा किसानी छै ओ ट्रैक्टरके अथीमे छै आ ओकरा अधीनस्थ छै। तऽ हमरा लगैए जे बच्चा सभक लेल जे छै से ई एकटा यादगार चीज भऽ सकै छै। चल चल, तऽ ओहि स्थितिमे हमरा सबके लगैए जे अपन मिथिलाके अपन गाँव घरके देखेबाक जे छै से ई एकटा हमरा सभक इनिशिएटिव भऽ सकैए। चल चल चल, तऽ ई कुल मिलाकऽ जे छै से ई बहलमानी एकर आनन्द। चल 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 चल, तऽ ई चल हमरा सब एखन सम्प्रति मिथिलामे घुमि रहल छी आओर हमरा लगैए चल चल। एहन सुन्दर ने कोनो धाम यौ भैया, एहन सुन्दर ने कोनो धाम यौ भैया, सबसँ पावन एहि धरती पर मिथिला धाम यौ भैया, सबसँ पावन एहि धरती पर मिथिला धाम यौ भैया। देश राजा जनक के सीता के अंगनायो, विद्यापति के आंगन शंकर बनेला उगनायो। मर्यादा पुरुषोत्तम पाहुन राम यो भैया, मर्यादा पुरुषोत्तम पाहुन राम यो भैया, सबसँ पावन एहि धरती पर मिथिला धाम यो। कुल मिला कऽ ई कहि सकै छी जे ई टायर गाड़ी छै आओर टायर गाड़ी कखनो मिथिलाके यातायातके लाइफ लाइन होइ छलैए। तमाम तरहक चीज, चाहे ओ माल ढुलाइ होइ एक जगहसँ दोसर जगह, कोनो शुभ काजमे एहिठामसँ सामान लऽ गेनाइ होइ, बिदागरी इदागरी होइ, ओ तमाम तरहक चीज जे छै से हमरा सब एहिसँ करैत छलहुँ हेँ। आओर एक तरहे कहि सकी जे जीविकोपार्जनके सेहो एकटा ई बड़ पैघ साधन छलैए। आओर बरद जे छै से हर खुट्टापर बरद भेटै छलै, मुदा आब बरद सेहो नहि भेट रहल छै। तऽ कुल मिलाकऽ जे एकटा बदलाव एलैए, जे एकटा ग्लोबलाइजेशनके दौरसँ जे गाँवो गुजरि रहल छै, ताहिमे कतहु ने कतहु खेती किसानी जे छै आब से मुख्य रूपसँ ट्रैक्टरके अधीनस्थ भऽ गेल छै। ओकरासँ इतर जे छै से आब गाँव गाँव जे छै से बहुत कम एहन गाँव छै जाहिठाम बरद नहि भेटत अहाँके। बरद एहि दुआरे नहि भेटत जे आब एकरा तकतिहान करैमे बहुत समय देबऽ पड़ै छै। दाउन जे छै से शुद्ध कऽ आब अहाँके एक बीघा अगर अहाँ खेत करै छी, धान गहूँम रहै छै, ओ एक घण्टामे आधा घण्टामे ट्रैक्टर आबि कऽ पूरा दाउन कऽ कऽ चलि जाइ छै। तऽ एहन एहन तरहक चीज जे छै तऽ ताहिमे जे छै से भारी बदलाव भारी अन्तर देखल जा रहल छै। तऽ हमरा लगैए जे ई एकटा जे लाइफ लाइन छै ई धीरे धीरे जे छै से एकटा आर्काइव आब भऽ जेतै, जे आब आब आबके जे जेनरेशन छै या आबक जे बच्चा सब छै तकरा सबके ई सब अहिना वीडियोमे जे हमसब देखेबै या न्यूजके माध्यमसँ देखेतै तऽ ओ सब ई बुझि सकै छै जे हमरा सभक जे जे पिता या पितामह सब छलथि हँ ओ एहन एहन तरहक लाइफ स्टाइल हुनकर सबके छलनि हँ, एहन एहन तरहक जे छै से दिनचर्यासँ ओ सब गुजरला है या गुजरैत रहल छलाह है। तऽ कुल मिलाकऽ हमरा लगैत अछि जे एकटा जे सुन्दर मिथिलाके जे सुन्दर तस्वीर अगर हमरा सब कहै छी तऽ ई सब छै आओर एहि सब चीजके हमरा सबके जिया कऽ रखबाक चाही। हालाँकि टायर कटही गाड़ीके बाद एलै, जे कटही गाड़ी जे मुख्य रूपसँ कुसियार लदैमे बहुत काज अबैत छलै, मुदा ताहिके बाद ई टायर एलै, एकर स्वरूप बदललै आओर आब तऽ इहो प्रायः जे छै से विलुप्त भेल जा रहल छै। मिथिला घुमि रहल छी आओर हमरा सबके लगैए जे मिथिलाके एक एकटा चीजके हमरा सबके संवर्धन करबाक चाही। सहयोगी राजीव चौधरी, स्नेहा झा और खुशबू चौधरी के संग ललित नारायण झा, मिथिला, मधुबनी। ललित भाई, अहाँ दिल्ली में रहि कऽ मिथिला के नाम एते रोशन कऽ रहल छी, एहिसँ पैघ बात किछु नहि भऽ सकैया। अपन मातृभाषा मैथिली सब कियो बाजू यौ, चाहे